नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी एक बेर फेर से लोहट चीनी मिल्स। बिहार विधानसभा चुनाव 2020 संपन्न भ गेलै। एक बेर फेर से एहिठाम एनडीए के सरकार बनलै और एहि सरकार के बनेबा में एहि बेर जे सबसे महत्वपूर्ण भूमिका या फिर कही जे योगदान देलकै अछि ओ मधुबनी और दरभंगा छै। जो मधुबनी में 10 में से 8 और दरभंगा में 10 में से 9 सीट अगर एनडीए के नहीं भेटल रहिते तो ई 17टा सीट नहीं है भेला पर नीतीश कुमार आई के डेट में पटना के गद्दी पर नहीं बैसल रहिते। हमरा सब एखन लोहट चीनी मिल में छी और लोहट चीनी मिल व सकरी चीनी मिल, रैयाम चीनी मिल, एकरा से इतर पंडौल के सूत mill, jute mill, Ashok paper mill ई कहियो मिथिला के आत्मनिर्भर बनेबा में जे आई आत्मनिर्भर भारत के बात चल रहल छै तो मिथिला आइ से 3.5 दशक पहले आत्मनिर्भर छलैया। ओ एहि दुआरे कहि रहल छी जे पछिलो वीडियो में कहने रही जे देश के चीनी के 40% आपूर्ति जे छै से मिथिला करैत छलै। एकरा कैलकुलेट कऽ कऽ देख लेल जाय जे भारत में चीनी के की योगदान छै ओकरा जीडीपी के बढ़ेबा में। ओकर 40% अगर आपूर्ति मिथिला मात्र करैत छलै तऽ ई कतेक बड़का इंडस्ट्री छलैया। देश के सबसँ उत्कृष्ट जूट जे छै से मिथिला दैत छलै। उत्कृष्ट पेपर सँ इतर जे छै से संजय गांधी के ब्रेन चाइल्ड कहि सकै छी पंडौल सूत मिल छलैया। एहन एहन बहुत रास चीज छलै। आब ई मांग जे छै से राजनीतिक रूपमे सेहो और ओहिसँ इतर जे छै से सामाजिक रूपमे आब ई एकटा बहस के विषय बनि गेल छै। स्थानीय सांसद अशोक यादव कहैत छथि जे जँ पटना में सरकार बनलैए ओहि सरकार के प्रमुख भागीदारी अगर मिथिला के छै तो मिथिला के विकास सेहो चाही। दोसर दिस अरुण शंकर प्रसाद जे खजौली से विधायक छथि ओ कहैत छथिन जे अगर सरकार अपने एहि मिल के नहीं शुरू करतै तो सरकार के चाही जे ओ कोनो निजी कंपनी के दऽ कऽ एहि जगह पर चीनी मिल जकरा कैश क्रॉप कहै छियै हमरा सब, अर्थात नकदी फसल जकरा कहै छियै, ओकर एहिठाम एक बेर फेरसँ खेती हेतै या जे किसान खेती कऽ रहल छथि हुनकर जे छै से स्वावलंबन हेतनि। ई देख सकै छियै जे एहिठाम कार्यालय छै, कार्यालयमे बहुत गोटा एखनो काज करैत छथि और हमरा संगे सिपाही जी पछिलो साल छलथि हेँ, लगभग 50 सालसँ ओहिठाम छथि और एक बेर फेर हमसब अन्दर जायब और अन्दर जाकऽ की केना स्थिति छै तकरासँ जे छै सेहो अहाँ सबके परिचय करायब। तऽ हमसब पहुँच गेलहुँ एखन लोहट चीनी मिलके अन्दर। अब हमरा संगे एहि चीनी मिलके गार्ड छथिन अर्थात सिपाही छथिन। हम हिनकासँ एतुका मशीनके बारेमे सब जानबनि और जानबनि जे ई कते दिनसँ मिल बंद छै आ एहिपर सरकार सबके केहन केहन प्रतिक्रिया जे छै से आबि रहल छै। की नाम भेल अहाँके? गंगाराम यादव। ई मशीन ई एतुका मिल कते दिनसँ बंद छै? 97 से बंद छै। 97 से बंद छै। तऽ अखन कनि चलू आगे और हमरा मशीन सबके बारेमे बताउ। एतुका जे जते भी मशीनके पार्ट पुर्जा अछि, कोन कोन टेक्नोलॉजीके अथी छै। ओ बेलन छियै, ओ बेलन जे कुसियार पेराइ छै, महाराजा इंजन छै बगलमे, ई बड़का इंजन दे दै छै सबके चलबै छै महाराजा इंजन। ओहिसँ ई चिमनी गिर पड़लै रहै छै, चिमनी गिरल छै ओ तऽ गिरल छलै। हँ, संतान अथी ओ गिरलै मिल बंद भेलाके 5-7 बरसके बाद चिमनी गिर पड़लै तऽ ओहि दऽ कऽ इएह सब छै। तऽ सब तऽ बंद छै। ओहिजनसँ ई रस जाइ छै तऽ ओतऽ ओजन होइ छै, ओतऽ जाकऽ ओजन भऽ के ओतऽ नीचा जाकऽ तकर सप्लाई होइ छै। एकटा बात कहू, अखन अपना बिहारमे विधानसभा चुनाव भऽ गेल हन आ चुनावके दौरान जे छै से बहुत रास सरकार सबके तरफसँ प्रतिक्रिया एलै, मीडिया सेहो आयल, तऽ अखन नया पर की सरकारके कथन छै चीनी मिल? आब गठन सरकारके तऽ अखन की छै से तऽ कोनो अखन कोनो हमरा सबके तऽ जानकारी नहि सरकारके अथी है जे मिल चलै तऽ ओहि जेना किसान जयनगर ओतऽ तकके कुसियार जे नेपाल तकके कुसियार जेना अबै छलैए, कतेक किसानके उदय होइ छलैए, सब जीबै छलै खेती, धान खेतीसँ किछु नहि होइ छै आ कुसियार होइ छलै, नगदी फसल छलै तऽ लोक ओहिसँ जीव रहल छलैए। ओ अथी बन्द भऽ गेलै। हमसब अपनो त्राहि त्राहिमे छी, आइ ड्यूटी कऽ रहल छी आ हमरा आरके पाइ नहि भेट रहल है, नहि पाइ भेटैए आ मँगनीमे जवाबदेही पड़ल अछि। एहिजन की करू, फसल छी एहिमे। अहाँ कते सालसँ मिलमे काज करै छी? मिलमे काज करै छी अहाँके 80सँ, 80सँ काम कऽ रहल छी आ जवाबदेही ठोकल अछि हमरा पर। कोनो नहि कोइ चाभी लै छै, नहि कोइ मालिक अबै छै। देख सकै सकै छियै जेना ई मशीन कानि रहल छै तेनाहिते हिनकर जे छनि से दर्द झलकि रहल छनि। हम बता दी अहाँके कि एहि मशीनके, एहि मिलके चालू भेलासँ आओर जे बन्द भऽ गेलै हन तऽ कमसँ कम 7 से 8 टा जिलाके जे छै लोकके एकटा ई कहल जाय कि रोजी रोटी छिना रोजी रोटी छलै। ओहि जेना रोजी रोटी किसान मजदूर मजदूर कमाइ छलैए। एहिसँ सबसँ तऽ किसानके नगदी फसल छलैए, नगदी फसलसँ लोकके बेटी विवाह होइ छलैए, सब किछु होइ छलै, सब बन्द भऽ गेलै 97सँ। ककरो उद्यम नहि छै, ओहि जन इलाकामे उद्यम नहि छै, सब मरमर कऽ रहल छै। आब की कहू। देखियौ, बात जखन बिहारमे रोजगारके होइ छै तऽ मुद्दा तऽ उठायल जाइ छै, लेकिन रोजगारके उत्थान कतऽसँ हेतै से नहि देखल जाइ छै। आ उत्थानसँ पहिले जे बहुत रास चीज एहन छै मिथिलामे जकर जे छै पतन भऽ गेल हन, किछुके पतन होइके कगार पर यऽ, आ ताहिमे से एकटा जे छै लोहट चीनी मिल आबै छै। की लोहट चीनी मिल सबसँ बड़ा मिल बिहारमे छलैए। ओहि मिलमे एहन बिहार छलै 40 मन रिकवरी पेमेंट कुसियार पेराइ छलैए 24 घंटामे 40 क्विंटल। 40 क्विंटल जे छै कुसियार एक दिनमे पेराइत रहै। तऽ सोचि सकै छियै कि एतऽसँ उद्योग छलै ओकर अथी, एतऽसँ कतेक उद्योग छलै आ कतेक गोटा जे छै एहिमे काज करैत हेथिन। चीनी मिलमे चीनी पड़ल छै, 3000 बोरा चीनी गोदाममे पड़ल छै। सरकार ओहिपर कोइ ध्याने नहि दऽ रहल छै, तऽ हमसब की करियै? हमरा सबके किया कोन अथी अछि? तऽ देखियौ, ई कहि रहल छथिन कि सरकार कोनो ध्याने नहि दऽ रहल छै, आ ई जे छथिन हिनकर सबके बात जे छै से आगुओ तक नहि पहुँच रहल छै। अहाँ चीनी मिलके स्थिति देख सकै छियै। ई लोहट चीनी मिल जे सबसँ पैघ चीनी मिल छै, आ कहल जाइ छै जे एतुका जे एतऽ लंडनसँ मशीन आयल छै ने, लंडनसँ ओहि जगह छै, ओहि कता महाराजा इंजिन छै, ओहिपर लिखल छै सब किछु, जाकऽ देखियौ। अच्छा, आ कथन इहो छै कि जब सरकार एक्वायर करैके कोशिश केलकै तऽ ओकरा 1 रुपैआमे बेचलखिन रहए। सरकार महाराज दरभंगासँ 1 रुपैआ वैल्यूएशनमे बिकायल छै। 1 रुपैआ। अच्छा, ओ की सोचिके 1 रुपैआमे एकरा बेच? ओ सरकार ओकरा महाराज दरभंगा बदले घाटा लागऽ लगलै ने, सरकार टेक ओवर कऽ लेलकै। हँ, आ लेकिन सरकारो बन्द कऽ देलखिन, तऽ हमसब की कह, सरकारो बन्द कऽ देलकै। तऽ एहि मिलमे के सब आबि चुकल छथिन नेता सबमे? नेता सब ओहि जन के कहाँ कोनो नेता ओहि जन नेते नहि छै, तऽ ओहि जन की कहल जाय? ओहि जन कोइ नेते आवाज उठौनाहारे नहि कोइ छै, कोइ उठाइए नहि रहल छै आवाज, तऽ हमसब की करू? मजदूर हमसब रो रहल छी, फसल छी एहिमे, नहि कोइ जे हमरा सबके जवाब दैए, फसल छी, नहि पाइ भेटैए नहि किछो, आ मङ्गनीमे चाभी देने यऽ, नहि किछु भऽ रहल है। हम कनि अहाँसँ आग्रह करब कनि आगू आओर मशीन सबके बारेमे बताउ कनि डिटेलमे। देख सकै छियै कि मशीन सबके जे स्थिति यऽ से बहुत खराब अछि, आ ई स्थिति मशीनके नहि बता रहल छै, ई बता रहल छै कि एतुका जे सरकार छथिन आ जे आबै छथिन ई कहि कऽ जे हम बिहारमे ई कऽ देबै, हम मिथिलामे ओ ई कऽ देबै, लेकिन मिथिलामे की भऽ रहल छै, बिहारमे की भऽ रहल छै से साक्षात देख सकै छियै जे स्थिति केहन छै। बाबा, ई ई की भेलै? बेलन छियै, बेलन खोलि खोलिके राखल छै। ई बेलन सब खुजिके ओहिमे सँ ने खोजलके राखल गेलै, बेलन खोलिके राखि देलकै, जे सफैया हुअ लगलै ने ताहि दुआरे राखल गेलै, बेलन राखल छै। जखन ओ कुसियार पेराइ छै तकर बाद एकरा खोलि लगाओल जाइ छै। ओहि देखै छियै खाली छै ई, आ ई उठल छै, उठल छै ने, आ ई खाली छै तऽ ई उठा कऽ ओहि जनके राखल छै। वएह किरान छै, किरान उठबै छलै, ओहि जन किरान छै, ई किरान छै, ई चिमनी गिर पड़ल छै। देखियौ, एक एकटा एतुका मशीनके एक एकटा पार्टके अहाँ देखियौ तऽ मतलब सब एकटा स्टोरी बयां कऽ रहल छै। ओहि कदा नया सामान ई बेलन सब छै, ओहि कदा खराबके राखल छै। अखुनका जे हालमे किछु एलै हन सरकारके तरफसँ प्रतिक्रिया जे केना की कयल जेतै मशीन लेल, एहि मिल लेल, चीनी मिल लेल? कोनो कोनो हमरा सबके कोनो ई खबरे नहि, तऽ हम की, हमरा सब तऽ मजदूर ओहि जन। ई महाराजा इंजिन छै, ई देखै छै ने महाराजा इंजिन, इएह चलबै छै पूरा। देख सकै छी हमरा सामनेमे जे छै से ई महाराजा इंजन छै। तऽ देख सकै छियै कि ई जे मशीन यऽ तकरा मंगायल गेल हन लंदनसँ। एहि मशीनके स्थिति देख सकै छियै कि कोना छै, बन्द पड़ल छै। अच्छा, एकरा बारेमे कनि आओर हमरा डिटेलमे बताउ। ओ महाराजा इंजिन ई मिलके पूरा मिलके चलबै छै, पेराइ करै छै, ओ पूराके चलौलक। ओ बेलनमे पेड़ कुसियार बाहरसँ एलै डोंगा परसँ, आ ओतऽसँ पेराइ भेलै, ई मिल रस पेड़के ओतऽसँ एम्हर गेलै सिट्ठा, ओहि बेलर छै ओहि कता, ओहिमे सब चुप सिट्ठा गेलै एम्हर आ रस गेलै एम्हर। जखन ई चलल हेतै तऽ आसपासके एरियामे तऽ मतलब बहुत नीक लोकके लागल हेतै कि एतेक खुशहाली छलै ओहि मिल चललासँ से जनता जाय जयकार करै छलै। लेकिन आब तऽ मर मर कऽ रहल छै, जनता मरै छै, हमसब तऽ मरै छी, हम रो रहल छी, कारखानामे पड़ल छी, हम रो रहल छी, कोइ देखनिहार नहि छै। देखियौ केना एतुका जे छै से जे सिपाही जे छथिन से कहि रहल छथिन हमसब कानि रहल छी। अर्थात जे एतुका पूरा इलाका छै से अहाँके ओनाहिते उदासीनता जे छै झलकि रहल छै। ई पावर हाउस हमरा दायाँ तरफ जे छै से पावर हाउस भेल। आओर एहि पावर हाउसके बारेमे कनि बताउ हमरा। ई पावर हाउस छै, ई पावर सौँसे मिल दौड़ै छलै, पावर सौँसे बंगला तंगला सौँसे जाइ छलै, आ ई मिल चलबै छलै पावर, ई स्टीम बिजली पैदा होइ छलै ओहिसँ। हँ, नया नया जनरेटर सब पड़ल छै भीतरमे, उम्हर जङ्गलमे छै पड़ल, आओर सबटा पड़ल छै। अखनियो ई चलल जाय तऽ बहुत फायदा छै सरकारके। एहि जेना जनताके जतेक फायदा हेतै से किसान जाय जायकार, जे सरकार चलौतै ओहि सरकारके जाय जाय ई चीफ मिनिस्टर परमानेंट भऽ जेतै। ई जे मिल चला दौ तऽ जेना जनता तकरा जाय जाय कऽ देतै। लेकिन नीतीश कुमार जी कहियो ओहिपर ध्यान नहि देलखिन। अच्छा, ई कहिया लालू के जखन शासनकाल रहै तखने बंद भेल छलै ने? लालू टाइम। तऽ ओहिपर लालू यादव के किछु प्रतिक्रिया नहि भेलै? कारण कनि दिन मे तऽ किछु रहै प्रतिक्रिया भेलै, लेकिन कोइ ओहिपर ध्यान नहि देलकै, ओहि बेरसँ बंद भऽ। अखन जे जेना चुनावके तैयारी होइ छलै तऽ हुनकर बेटा कहलकनि जे जे नौकरी देबनि आओर चलेबै ई करबै। आओर अखन जीतलाके बादो जे छथिन बहुत रास जे नेता सब छथिन से विधायक भेलथि, सांसद भेलथि, एहि चीनी मिलके जिक्र करै छथिन। किछु नहि, कोनो जिक्र नहि भऽ रहल छै चीनी मिलके, कोनो हमसब चर्चा नहि सुनै छियै जे ई मिल चलौतै से, बुझलियै ने, कोनो चर्चा नहि भऽ रहल छै। तऽ हमसब की करू, हमसब तऽ जेना आबो चर्चा हो तऽ बहुत फायदा छै। देखते छियै ई सब, ई सामान सब छै पुरान लोहा, देखै छी ई नया सामान सब छै बेलन। देखियौ कनिटा जे अगर सरकार एक रत्ती एहि मशीन एहि मिलके तरफ ध्यान देतै तऽ एकटा ई रोजगारके हब भऽ जेतै। आ एतऽ जे छै जे मजदूरके पलायन यऽ ओ कम भऽ जेतै। कारण जे कोरोना भेल ओहिमे लॉकडाउन भेल आ सबसँ बेसी जे मजदूर छलै से यूपी आओर बिहारेके पलायन केलकै। अगर एहन एहन चीज जे बन्द रहतै तऽ ओ मजदूर स्वाभाविके छै कि बाहरके तरफ रुख करतै, शहरके तरफ रुख करतै। ई जे चलतै तऽ बिहारके लोक काहे बाहर जैतै? हमरे धियापुता सब बाहर गेल छै, गुजरात बम्बईमे सगतरि छै, लेकिन ई चलैत रहितै तऽ किएक जैतै? सही बात छै जे अगर ई सब मशीन चलैत रहतै। हम अहाँके बता दी कि एहन एहन मिल जे छै से मिथिलामे बहुत रास छै से अपन बन्द अखन पड़ल छै आओर ओ खण्डरमे तब्दील भऽ गेलै हँ, भऽ रहल छै। लेकिन एहिपर जे छै सरकार एहिपर ध्यान जे दितै तऽ बहुत जनताके बहुत कल्याण भऽ जेतै। देखियौ हिनका मुँहसँ एकेटा शब्द जे छनि से हमेशा निकलै छनि कि अगर सरकारके कनि ध्यान जैतै तऽ एतुका लोकके आसपासके जे जे एकटा दूटा जिला छै, कम बेसी जिलाके नाम तऽ नहि लेब, लेकिन जे आसपासके छै हुनका सब लए एकटा जय जयकार भऽ जैतै। जिला ओ तऽ जे ई मिलके चला देतै ताहि जिलामे चीफ मिनिस्टर अमर भऽ जेतै सर। ई मिल जे चला दौ तऽ चीफ मिनिस्टर जे नीतीशे कुमार मिलके चला दौ अमर भऽ जेतै, जे सब जय जयकार करतै, जे कहतै जे नहि सरकार उद्योग चला देलक। जीवन रोटी जे रोटी जीवन रोटी सबसँ तऽ किसानके ने सबसँ बढ़िआँ छै। किसानके एतेक फायदा छै जे धान उपजा एलै 8 रुपये 9 रुपये धान। ई छल लोहट चीनी मिल जे कि अपना दीनता पर कानि रहल यऽ आओर सङ्गे सङ्गे एतुका लोक सेहो परेशान छथि जे कहिया ई चीनी मिल चालू हेतै। बहुत चीनी मिल छै मिथिलामे, बिहारमे, जिन जेकर के स्थिति बहुत खराब छै, लेकिन अखनो जे छै लोहट चीनी मिलके स्थिति एहन छै कि अगर सरकार चाहे तऽ एकरा फेरसँ एक बेर चालू कऽ सकैए। लेकिन ई चीनी मिल अपना हालिया स्थिति पर एकर हालिया स्थिति हम की बतायब जे कते स्थिति एतुका कते खराब यऽ। आओर एतुका लोक जे छै, जे एतुका कर्मचारी छथि से अखनो आबै छथि ई आस पर कि चीनी मिल कहियो ने कहियो खुलतै जरूर, लेकिन नहि एखन तक सरकारके ध्यान गेलै हँ, ना कोनो निजी कंपनीके ध्यान गेलै। अगर सरकार चाहै छथिन तऽ फेरसँ एक अगर ओ आबिकऽ चीनी मिलके शुरू करथिन तखनो बढ़िआँ हेतै एतुका लोकके लिए आओर आसपासके क्षेत्रके लिए, आओर नहि तऽ जे निजी कंपनीके अगर सरकार दऽ दै छथिन तऽ हुनको लिए जे छै से बहुत नीक हेतै। कारण जे जे मजदूर यऽ, जे किसान यऽ, जिनका मजबूरी बस एतऽसँ पलायन करऽ पड़ै छनि से पलायन रुकि जेतै। आओर ई नहि कहऽ पड़तै कि बिहारमे कोनो रोजगार नहि छै। बिहारमे बहुत रास रोजगार छै, अगर आँखि खोलिके देखी तऽ एहन चीज छै। आओर बिहारी खास कए कऽ मिथिला जे छै से अहाँके हम जिक्र केने छलहुँ रोजगारेके रोजगार हबके लेल जानल जाइ छलै आओर एखनो जानल जाइ छै, लेकिन कनिटा छै जरूरत सरकारके एहि तरफ ध्यान दैके। सहयोगी राजीव चौधरीके संग खुशबू चौधरी, लोहट, मधुबनी।